जे हम प्रत्येक साँसके इतिहास लिख कऽ जाय चाहै छी। मैथिलीक वरिष्ठ साहित्यकार डाक्टर राजेंद्र विमल अपना जीवन काल मे बहुतो आरोह अवरोह देखने छथि। अर्धांगिनी आदरणीय बीना विमल जी के स्वर्गवास भेलाके बाद एक हुनका गेलाके बाद के स्थिति केहन रहल? ई बहुत हमरा लेल दिन सब रहल अछि, एक एक पल। हुनक साहित्यिक यात्रा के आरंभ कोना भेल? ओ अखनो अपन कृति सँ अपने संतुष्ट नहि छथि, किया? कोर्समे जे पढ़ियै, कविता सब पढ़ियै, लेख सब पढ़ियै, तऽ हमरा भीतरमे एकटा प्रेरणा स्वतः जागल जे हमरो मिलाबक चाही, माने तुकबंदी पंक्ति बना जाय। तुकबंदी जे छै बनाबक चाही। तऽ एक दिन बाबू पिटलनि, कोनो बात पर से ओ थापड़ लगा देलनि, आ भरिसक ओ अंतिम थापड़ रहै, पहिल थापड़ रहै जे। तऽ ओहिमे लिखलियै जे अब दुख सहा नहीं जाता विधाता, अब दुख सहा नहीं जाता, स्कूल में जाता तो पिटाई में खाता, आ घर में बाबू पिटाता हो। ये ओ तऽ अच्छा, लिखऽ के बाकी छै। हाँ। मॉडल खबर के लेल सुजीत कुमार झा डॉक्टर विमल संग जीवन में भोगल कथा पर केंद्रित रहि कऽ बातचीत केने छथि। डॉक्टर विमल संगक बात जल्दिए प्रसारण हैत मॉडल खबर के पॉडकास्ट में।